जय मिथिला। टिंकू झा देखियौ बेलौजासँ जे माघी बम आइ 27 जनवरी को संध्या पर कामर लोड होइए और हमसब एतऽसँ प्रस्थान करब जल्दिए टाइममे निकलऽके टाइम छै। देखियौ गाँववासी सब गोटे माय बहिन सब देखऽवला लगभग 60-70 आदमी हमसब छी। देखियौ 70 लगभग हमसब छी। देखियौ बस में लोडिंग चालू अछि। के बम तैयारी? हर हर महादेव। हर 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 महादेव। हर महादेव बोले बम बोले बम। देखियौ बम सब तैयार छै। बहुत बम सेवा करऽ के लेल बम सबके बाहरसँ अबै छै और बड़ा माघ महीनामे जे मिथिलाके बम छै माघी बम बहुत कष्ट छै और बाबा नगरिया जाना जरूर है ना यौ। हाँ हाँ जाओ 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 जाओ। देखियौ जते लगायब की बहुत सुंदर व्यवस्था। मतलब अहाँ बम सबके विदाई में आयल छियै नहि? देखियौ किछु बम के आस्था विदाई में सेहो अबै छै नहि यौ? हर हर महादेव। हर हर महादेव। कहियौ ललित बम ई सुपर फास्ट बम छै हमर सबके ललित बम एक्सप्रेस एक्सप्रेस। हाँ ई बस्ता कम काम करता ज्यादा। चक्कू बुझै छियै ने, तेज बम छै। महादेव के चक्कू छथिन। हम से कहके मतलब ई नहीं आदमी वाला नहीं, महादेव के क्यों हाँ हाँ नहीं सब महादेव कृपा। कृपा छै। कहियौ महादेव कृपा छै सब पर। जय महादेव। देखियौ बम सब की बम बोले बम बोले बम। एगो कारी बम छै की महादेव। हर हर महादेव। अहाँके नंबर नहि एलैया? नंबर नहीं एलै एखन बम होतै। शॉर्टकट मारै छियै? नहीं शॉर्टकट नहीं मारलियै, बड़ी काल से ठाढ़ छियै। अहाँ साइड साइड से दै छियै। की कहलियै लालू भैया बम बम की कहलियै? हर हर महादेव। जी हरमनिया देलखिन एखन। हाँ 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 दू चांस भऽ गेलै, अब हरमनिया दऽ कऽ तहन चौकी देबै। अच्छा जय महादेव। फुटिए टूट जेतै पूरा। प्रणाम चाचा, कहिया एलियै? तनी रिकॉर्ड होइए तैं गाँव के अपन गाँव। देखियौ ई तैयारी उत्साह उत्साह। चाचा ओहि रास्ता में कहऽ पड़तै। जय महादेव। आयो की जमेदार बम की भेल बनहाल? कहियौ कामर लोड होइए मिथिला में नहीं की माघी बम? हाँ अहाँके देखियौ गाँव के युवा वर्ग जे बच्चा छथि काफी उत्साह और देखियौ विदाई में ज्यादा अबै छै। की भेल यौ? नहीं किछु भेल यौ। दियौ ने। हाँ? ठाढ़े चलू ने। देखियौ बस पर विदाई के टाइम अछि। नहि। हँ, भऽ गेलै।